कखन हरबा दुख मोर हे भोलानाथ, कखन हरबा दुख मोर। जन भेटतै कि नहि एम्हर? कखन हरबा दुख मोर हे भोलानाथ, कखन हरबा दुख मोर। ई तऽ बुझाय मूंगी लाल। कखन हरबा दुख मोर। रे मूंगी लाल छै। आय रौ, बड़ी सुर में गीत गाबै छै। कथी कहिया मालिक, आ क्या दिन से लगातार काम में लगले के लगले लगले के लगले बड्ड थकाइ लागि गेल, बुझलह? हाँ। तऽ कहलियै दू आइ सब काम धंधा छोड़ि दै छियै हाँ। आ खा कऽ कहलियै कनि खाल भजन गाबि लै छी भगवान के। रे ते कोन भगवान के भजन, कखन हरब दुख मोर? आ ओहिना मोन बहला लै छी गाबि कऽ। ए, कहली वा। हाँ। हमरा जन नहि भेटैए। जन? हाँ। दू तऽ हमरा बड्ड काम करैत करैत मन थाकि गेल हन, नहि जेबह हम आब। से तऽ तू कम करदा बेसी छै, नहि है तू फुर्सत बुझाइए। नहि, हमरा आइ नहि जेबह हम कतहु, कुल्हड़ कोदारि नहि पारबै, मन थाकि गेलै हमरा काम करैत करैत। सुन ना, नजर में हौ कोनो जन? नजर में हौ कथी कहिया, आइ काल्हि विदेश खुलला से आ नेपाल में बेरोजगार भेला से सब लोक भागल जाइ है विदेश, काम भेटै नहि है। आ जे हमरा सन सन बूढ़ पुरान रहि गेल है एगो दूगो। बूढ़ पुरान की काम चोर? वएह नहि नहि, बूढ़ पुरान सब काम चोर आइ काल्हि कहाँ कब। तऽ आब की करू, हमरा सन लोक घिसियाइ छी, ओहिमे भिड़ल छी। अब एको दिन फुर्सत रहे तब ने एको दिन तऽ रेस्ट करू। अच्छा सुन ना। हाँ, कह ना। हमरा ससुरारि हाँ जायके छै, बुझलियै? आ कनिक ओहिमे दही छै। कनि दही? आ उहे राख न, 40-50 किलो चूड़ा न तऽ चाउर हेतै, माथा पर बोइक के आ लऽ जायके हमरा ससुरारि। जन हौ कोनो कि तू ही करबे? 50 टा रुपया देबो, करबे तऽ चल भऽ जेतौ पॉकेट खर्चा। ओ हमरा सन के निकम्मा लोक के एकटा काम नहि भेटैया, आ जेहो भेटले से दोसर कोई खोजि दियौ तब तऽ भेलै आफदे भऽ जेतै। एना करै छी, मालिक के कहै छै कथी, दू हल्लू के काम है, कुल्हड़ कोदारि पारऽ नहि पड़तै, चलू हमही बोकि कऽ दऽ अबै छी, 50 रुपया के सवाल है ने। रे मालिक। कथी विचारै छली? नहि, वएह कहलियै आ छौड़ा सबके गाँव में नहि देखै छै आइ काल्हि काम काज, काम काज। आ एना करू ने, कुल्हड़ कोदारि तऽ पारऽ पड़तै नहि। नहि नहि, माथा खाली माथा पर बैठ कऽ जाही के ने। कम में है। आ की करै मालिक हे, अहाँके दुख हमरा नहि देखल जाइए। एना करू ने, आ चलू हमही पुगा दै छी। बाप रे बाप, कथी नाम हो तोर? मूंगी लाल? मुंगेरी लाल। मुंगेरी लाल? हाँ। आयरो नाम तो तोहर बाप माय बड़ नीक छौ रखने रहो। तब हमर बाप में अथी रहे, नाम धरे बुधियार रहे, सौंसे गांव के लोग हमरे बाप में धिया पुता के नाम धरबावल। ए हे हे, ताहि दुआरे तोहर नाम मूंगी मुंगेरी लाल। मुंगेरी लाल। हाँ, मुंगेरी लाल। अच्छा, तऽ जे भी 50 टा रुपया देबो। आ की करबै, चल ना, तोहर दुख नहि देखल जाय, आ मान के चल केकरो कर कुटुमैत के भार मानी ने जाक चाही। सुन ना। हाँ। आ खेबे तरुआ बगरुआ पांच प्रकारक से अलग रहो। ए, चल चल। चल। चल जल्दी चल। ये कतऽ गेली उछन्नरपुर वाली? जल्दी आओ, लैली हम मुंगेरी लाल के जौन में। कहली एकरा अहाँके बहिन के धिया पुता होय वाला है आ सनेश सब बन्हने छी, से एकरा लऽ जाय लागी। मुंगेरी लाल के लैली गाँव में से जौन में, 50 रुपया एकर रोज तोड़ि कऽ। से कनि पानी दियौ आ एकरा खिया उआ के आ लऽ जाइ छी। कनि चलऽ पड़तै बेसी दूर तऽ भूखले जेतै। देखियौ तऽ ओहिना ठीक है, तऽ एक ठीक है। हड्डा आदमी। आनि दै छी हमर कुल। जाओ जाओ, जल्दी बैठ न तू। आ मालिक, कहलियै गा हाँ। दौ खाय ते का चक्कर छोड़ा, की खेबा? हाँ। लिउ लिउ लिउ। उमरे खायब नहि कहलियै गा, तखन ते खा के बैठली आ पेट भरले में की खियाब? अरे कनियो खा लेना, सफर के रास्ता है बौआ। नहीं नहीं, चल है वही खायब। कनियो खा लेना है, भारी लगतो और रास्ता है कनि लंबा चौड़ा। मुंगेरी लाल धनिक लाल सी कंजूस लोग है ई। एकरा घरे खाए तऽ तरकारी आ भात खाए पड़त। एकरा ससुरारि में छह तरुआ नौ भुजल नीक नीक सामान खाए पड़त। एकरा वे कैला खाए कोनो बहाना ला के एकरा से निकालऽ पड़े। रे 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 कथियो गुनगुनाए गारि पड़े छै। नहीं नहीं कहलिए कथी दू वाला खा लेब नहीं खा लेब पेट खराब भए तऽ तोहर मोटा रस्ते में रहि जेतौ। ताहि दुआरे चलो ने हटाबो ने झंझट खेनाइ तेनाइ उम्हरे खाबो। तऽ नहि खेबही? ना उठाबो मोटा लाब का। ए पानि के कात करू आ ओ मोटरी लाउ सधोरि वाला जल्दी लाउ हमरा सबके निकलऽ पड़तै। बड़ी लाबो दूर छै। जल्दी उठाबो चलू। दियौ दियौ जल्दी बौआ कतौ नहि धरिहे मतलब भुइयाँ में। हे बड़ भारी। हाँ लाउ। ले ले समर समर। आ बौआ सबके देखैत रहब जन बन के देखैत रहब। अच्छा। हम अहाँके बहिन गाम जाइ छी आ उम्हर से आयब तऽ नीक समाचार लऽ के आयब। अहाँ जाउ घरे हम सब जाइ छी। हेतै हेतै। रे रे मुंगेरी लाल रुक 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 रुक। रे कथी एगो- भेलै आ? रे एगो लाठी लऽ लै छी रास्ता में ठेस उस लागि जायत कनी। हाँ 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 ठीक कहै छह तू बूढ़ पुरान भेला हाँ। आ बिना लाठी के कहूँ कतौ ठेस लागि गेल तऽ गिरबा तऽ हम मोटा सम्हारब कि तोरा सम्हारब? तें दुआरे कहै छी लऽ ले, लऽ ले। उछनरपुर वाली एगो लाठी लाउ तऽ बौआ ठीके कहै छै कहूँ ठेस उस लागि जाय तऽ मुश्किल भऽ जायत। लाउ, लिअ लाउ। लिअ लिअ जल्दी। लाउ नीक से रहब एम्हर ओम्हर नहि ताक तूक करब हम अबै छी। अच्छे आ हे नीक से लेके जाय। अच्छा होते तोरा टेंशन नहीं करो हम जहिना के तहिना पहुंचा देब। रे छोटा हम बाय बाय करबी कि तू चल। नहीं नहीं कहलिए मोटा पुगबै जे जहिना के तहिना पुगा देबै। अच्छा चल चल घर से बाहर। ओ मालिक बोल ना। कहलिए हमरा बिना बिरुआ के नहीं बड्ड गौरे है की कहलिए एकरा खोलि कऽ हाँ आई टुकड़ा के बिरुआ बना लेती आ तब चलती कहीं धर तऽ बड्ड गौरे है हमरा। तोरा पहले बाजऽ के चाही ने घरे बिरवा बनवा दे। अच्छा कोनो बात ना अखन तो कोनो बात नहीं एकरे खोलि के बना लै छी धरू कनी जल्दी और बड़ा जल्दी ना। रस्ते पैरा रहै छै धरे त ई खीर पूरी सबके कनी काम नहीं नीक होइ छै। जल्दी बना। अच्छा तुरते भऽ गेलै तुरते। साँझ पड़ल जाइ छै। देखी देखी दही सब देखी देखी बाप रे बाप। नीक से बांध नीक से। दहियो ई बुझाइ अभी डेरियो वाला सब सब दू नंबर धंधा करके सब फेंट दे है। अच्छा उठाओ मालिक उठाओ। पाइने बुझाइ देखी ना बाप रे बाप। बातो कहते ससुराल में कहते। अच्छा चलू चल चल कहलिए मालिक 50 रुपया देते 50 रुपया करबै कथी कोनो तऽ योजना बनाबऽ पड़लै नहीं तऽ ई तऽ पैसा तुरंत आयो तऽ काल्हि सेठ जेतै। आइ काल्हि कोनो व्यापार सोचऽ पड़लै की कोनो व्यापार सोचऽ पड़लै कथी करू सबसे सस्ता में कथी हेतै। हाँ सबसे सस्ता में मुर्गी हेतै आ मुर्गी कीन लेबै ने देतै केना एक बाजी मालिक के पूछि लेतियै। मालिक यौ कह ना रो तू तऽ दिमाग कहलिए के मालिक चटे। कहलिए मालिक आयो अपना सबके मुर्गी क्या रुपया दैत होतै मोटा मोटी? मोटा मोटी नहीं मुर्गी हम खाइ छी अच्छा। लेकिन दाम तो मालूम है। केना दै है? 5 रुपये गोटा। 5 रुपये दे है? हाँ। ओ 5 रुपये दे है ने 5 रुपये 50 रुपया में 10टा मुर्गी। अच्छा 10टा मुर्गी 10टा मुर्गी जे अगर बियेतै तऽ 20टा अंडा भेलै 20टा बच्चा भेलै मानि कऽ अंडा या बच्चा कहूँ बेच लेबै तऽ ढौआ कते हेतै 20 पंचे 100 आ 20 पंचे 100 200 रुपैआ आ कहैके मतलब हाँ मोटा मोटी 500 रुपया भऽ जेतै ने। 500 रुपया करबै कथी मालिक से पूछि लै छी कि फेर दोसर चीजमे लगाबऽ पड़तै। रो गुनधुन गुनधुन कथी करै छी रो चलबे जल्दी साँझ होइ छै। आ मालिक कहलियै आइ हो अपना सबके गाँव घरमे बकरी केना दैत होतै मोटा मोटी के हिसाब से? रो बकरी की करबै पहिले काम कर न 10 रुपये दे बकरी। ए नहीं नहीं वही ना पूछलियै ग ने 500 के बकरी किनबै बढ़िए बकरी भऽ जेतै ने। अच्छा अरे के बकरी तऽ साल में 2 बेर बियाइ है साल में 2टा बच्चा बियेतै अथी साल में 2टा नहीं हाँ 6 महीना पर बियाइ है। बाप रे ढेरी लागि जेतै बेचबै तऽ कथी करबै फेनु? रो कथी गुनगुनाइ छै रौ? नहीं कहलियै ग मालिक आ एकटा बात कहू तऽ अपना सबके गाँव घरमे से भैंसी के कते रुपया पड़ैत हेतै एगो के? एगो भैंसी के? भैंसी हाँ। लेबही? सोचै छियै। तऽ पहिले तू हमरा ससुरारि चलबे कि सनेस लेके कि भैंसी किनबे? कह नहीं तऽ। वही ना कहले, कहमे कोनो दिक्कत? रे, 500 के दे एगो भैंसी। 500 के दे है? हाँ। तऽ बेसी नहि, 10 टा अगर भैंसी कीन लै छियै हम तऽ एकटा भैंसी 5 लीटर दूध देतै, तऽ 10 पंचे 50 टा भैंसी भेलै आ सालमे 10 टा बच्चा, तऽ ओकरा जे बेचबै तऽ ढौआ तऽ मोटा मोटी बुझाइए 60-70 हजार रुपैआ नीचा खालो। भऽ जेतै। 60-70 हजार रुपैआ लऽ कऽ रो आइ हो चलबो धनी। करबे। आइ हो धनी। रे, हमर नाम है धनिक लाल। तू धनिक लाल धनिक लाल नहीं कह कऽ धनिक धनिक कैला अरे कह? मालिक, धोखा भऽ गेल, धोखा भऽ गेल, धोखा भऽ गेल। कहलियै अगर भैंसी के दूध आ बच्चा जे बेच लेबै एक सालमे तऽ कते रुपैआ भऽ जायके चाही मोटा मोटी? 1 लाख में 500 कम हेतौ। ओ, 1 लाख में 500 कम? हाँ। 1 लाख में 500 कम ने भगवान, कथी करबै? मालिके से पूछि लेतै पहिने, ठीक रहतै। आइ हम धनी। फेर तोरा कहै छियौ नहि रे, धनिक धनिक किया करै छै? धनिक लाल हमर नाम छै। दूध रे मालिक, हमरा तऽ कथी कहिया जे कोन छिनरी साई रहै जे तोहर नाम धनिक लाल रखै, खाली हमरा धनिके कहा जाइया। रे छिनरी स्याह, कहाँके हमर बाप नाम धैने है धनिक लाल, तऽ तू छिनरी स्याह कहै छै हमरा? नहीं नहीं, धोखा वाला, धोखा वाला। धोखा कहलियै वाला, ग, चल, जल्दी। मालिक हो तो 1 लाख में 500 रुपया कम भऽ जेतै? हाँ। ए, 1 लाख में 500 रुपया अगर जे कम हेतै तऽ ढौआ लाख अथी करबै। हाँ, 1 लाख में 500 रुपया कम जे होतै तऽ यह बड़का घर बनेबै जा। रो, ई तू की केली रो? रो, हमरा साइर के सधोर छलै, एहिमे खीर पूरी दही चोट्टा, तू सब नाश कऽ देली हरा कर। रो, अब केना हम मुँह देखेबै सोसाइर में? रो चोट्टा, कहाँ के ना मुँह देखेबै? सब खीर पूरी चोट्टा है भगवान, सबटा उजला गेल बुझाइए, कनियो नहि बचल। रे चोट्टा रे, बजै छै केना रे छिनरी स्याह कहाँके? साला सपने देखै छलै खाली धनिक बनके, भैंसी कीनके, मुर्गा कीनके। चोट्टा, ये सब सपनामे तुमर पानी फेर देले। हमर साइरके धिया पुता होइवला छलै, सधोरि हमर परिवार नीकसँ बान्हिके तोरा देलकौ। तोरा हम 50 रुपया सकार लियौ कि जन बोनि देबू तोहर, आ चोट्टा इहे तू काम कैले रहो। खाली सपना देखैत रहै छ। भरि रास्ता हमरा बरबर बरबर कऽ के तू इहे काम केले रहो। ये क्यों हुराठ देबू हम तोरा नहि। घंटा बरबर बरबर केने है। हम कहै छी एते बड़का सपना, बकरी भैंसी किने के, मुर्गा किने, घर बनबै के सपना चूर भऽ गेल से टेंशन में, आ एकरा खाना ससुरारे लागल ई जा, ससुरार नहि देबा। नहि जेबही? चढ़ जे नहि तऽ। 50 रुपया बोनि छलै आ सपने बड़का बड़का देखै छल। चोटा कहाँके, सब पानि फेर देलक हमरा ई ससुरारि जाय खन। हौ दादा, हौ दादा, देखियौ तऽ एकोटा दही नहि छै, ने एकोटा पूरी छै, ने चाउर छै। ई चोट्टा मुंगेरी लाल भागिओ गेलै, ई सबटा उझैल पुझैल के नाश कऽ देलकै। कोन मूर्खावा हम जन राखि लियम। ससुरारि हम केना जेबै? केना मुँह देखेबै? साइरके छलै धिया पुता होइवला, सधोरि लऽ कऽ ई मुंगेरी लाल। अहूँ सबके कहि दै छी, एहन मूर्खा जन लेके नहि जायब अहूँ सब ससुरारि, नहि तऽ इएह दशा हैत। आ चोट्टा मुंगेरी लाल बर्तन सेहो फोड़ि देलकै। आब केना हम की करू? अभी सामान लऽ के जाइ छी घुरि कऽ आब घर पाली गारि पढ़े आ जे करै। एहन जन से पाला पड़ल, दही रस्ते में रहि गेल। चलै छी आब घरे।